जय सियाराम, जय मैथिल, जय मिथिला। आ देखियौ हैया हम एकटा कोठी बनेलहुँ हेँ। कोठी कनिआँ जे पुतोहु नवकी अबै छथिन तऽ ओहि लए से माछवला कोठी बनै छै। एहिमे चाउर भरल रहै छै। ई कोठीमे चाय चाउर भरल रहै छै, रुपैआ देल रहै छै। ओ कनिआँ अपन निकाललथि एहिमेसँ। पाइ निकालऽके होइ छनि आ एके हाथे ई कोठी खोलऽके होइ छनि। तऽ ओहि लए हम कोठी बनेलहुँ हेँ। आब देखियौ एहिपर ई ढक्कन देल छै कोठीके। इएह कोठी भऽ गेल। देखियौ अहाँ सब कोठी केहन लागल से कहब। एना कऽ एहिमे एकरा आटा लगा कऽ साटि देल जाइ छै। साटि कऽ आ फेर ओ कनिआँ अपन खोलै छथिन। ताहि दुआरे इएह देखियौ अहूँसभ ई छोट मोट चीज सभगोटा सिखबै तऽ नीक बात छै कि नहि। तैँ हम देखाबै छी अहाँ सभके। जय सियाराम, जय मिथिला, जय मैथिल।